मिथिला मैथिली एंटरटेनमेंट प्रेजेंट्स। बता रे। दीदी। रोटी झाप देलिए घर में? हाँ, दाल देलियौ, दाल देलियौ। ठीक छै, तू खा ले ले। हाँ, तेलियौ। अरे ए दो बकरी के लत्ती ढील में। भऽ गेल छै बौआ, ये पकड़ू तऽ मारियौ ने एकरा। हमलो बतली ते दिल बदलो। दवाई लाबऽ पड़तै रे। दीदी दे। हाँ। आ, बतली दे बेतबी न तऽ हमला एगो ताइ तिल तिल दिअ, ताइ तिल। की कहलही? ताइ तिल, तले वाला, तले वाला। साइकिल? हाँ। अच्छा, ई बकरी जे बिया दे बच्चा होतै तहन? हाँ दीदी, तब बेच तऽ बेच तऽ। एते बड़के हो गेली बता, न कमाई न खोटाई है। कमा खोटा के लोग मोटरसाइकिल लै छै, ई साइकिले बकरी बेच बेच के लेते। दीदी, मोटरसाइकिल पेट्रोल लेते, पेट्रोल। आ साइकिल में? तो नहीं, तो नहीं लगे। आ साइकिल जे खराब होइ छै, किछु नहि लगै छै। तऽ तनी हमहूँ तीते लेबै, बतली ते राति। अरे चिको अते तहन न नीक जकाँ भाव लगा के दितियै तऽ की रहलै की? एबे तलते, एबे तलते तो, एबे तलते तू तू। अरे ती दीदी। सुन ना। बाबू घास लाबे गेलै? हाँ। हाँ। वन में गेली, मैं मैं हो गेली वन में। मैं ओ तेल देलू। आ तू बसिया भात खैली कि रोटी छली जे? दोती तनी तलिया आ तनी पते आ पातो तेलिए। ठीक छै, बचलो हेतै। ओ तनी बतल तू। ठीक छै। तू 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 तू। बकरी के कनि पानि नहि पिया देलही यऽ? तेलते आ तनते पत्ता तोता पे ते तता थेलते आ तनते ततियो ऑल दिल बेल तो एमल तुल तोलो तेत लेतियो। अरे किया ओना कहने चाही, खसी छै। तीती। हाँ। एतना दे तला दे। गे म्या गे, बता घता के गांव घर के बहिनो नहीं सूझै छै रे। बता रे, बहिन लगतो टोल के रे। ती एते ई तो तोले ते एते। अगे करबै बियाह? आ ना। ना करबै क्या? हाँ। तला तल दे तबा दी तले तबा दी। आ करबै बियाह इनका से? देतियो ने बाली ला लेतियो नहीं दीदी। पहली बेर देखलिए कि भाई बहिन कहै छी हम बियाह करब। बोमला बता ती, ती। बोरे चल ना, घर में बड काम छै। तो तो। हाँ। तो आबे एबे तलते तैयो एते न तब पेतबे। हाँ, चिकवा जे एतै तहन ने। कहलियै कि आइ घरे छियै, वनमे तैँ नहि गेलियै यऽ कि चिकवा एती तऽ भाव साव लगा के एहि खस्सीके हटा दैतियै, किछु पाइ भऽ जैती। घरमे नहि छै, माय कहैत रहलै कि जे बेच दही, छेरा पोका धऽ लेती तऽ मरिए जेतै की। ती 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 ती। तैसे बढ़िआँ बेचिए देती। आ एगो बदली दामी न होतै न। हाँ। ओ देते ते महीना में तीन तो पता देते। हाँ। हाँ, बाबू कहते हम तीन देबो तोला। अरे चुप तऽ, कथी? हँसी पाठी बेचै जाय जाओ। की बिकाइ छी रे? तो आबै तो तती पाती फंडे वाला। रे चिकवा छै बकरी छै। हल्ला करी नहि तैसे। बकरी बेचो। तू ना तू ना हम तो पतली पतबे। ओ खासी बकरी लेबा वाला, इम्हर आबा इम्हर। आ की? की खासी बकरी लेबा? बेचो, बेचवा की? हाँ। आ कथी छै, खस्सी छै की? दुनू खसी छै। दुनू खस्सिये छै। एमे था। हाँ। तिल पत पोला। रे भगला, छू देते तऽ मर जाते रे। तू देते तऽ उ सब जे बिना ले ले छू दै छै ना ना। नुता ले जेबी में। हे। जेबी में नुता ले ती। बाबू जेबी में नहीं घुसतौ रे बोमला, इमर ला। बिना ले ले जे छू दै छै तऽ माल जाल मरि जाइ छै। हां। गै दैया। हाँ। बेचबी खस्सी? कथी छौ, कनी टांग उठाबी तऽ। ए टांग उठा के ओके देखल गो तऽ सबके टांग उठा नहीं के तऽ ओकरा तऽ देख लेलियै। हां, तऽ ओकरे ओकरे ई भाई छै। हाँ, तऽ कहले तू देखा ना। भाई छै, या करो लेबे के छतला तऽ जा। ए, एना किया बजै छी? तऽ अब कते एहिमे तऽ 1-1.5 किलो मांस हेतै। रास्ता ना पर रास्ता जा, उमर उमर चल जा उमर। हे। जा भगवान तऽ मार मार से सोच कर देबो। हे, तू बेचे, हे, खस्सी बेचबा तऽ दाम दिगर लगेबा। 1 किलो 1.5 किलो मांस अरे तऽ निकलतै जते कि ना, एहिमे कहै छै। मांस निकलतै तकरे दाम दिगर हेतै ना। हे, कते दाम रखने छक एकर? एकर? हाँ। 6000। हे? हम्म। 6000? हाँ। आ ई बुलेटवा के हाँ। आ के जे बोमला आ ई बुलेटवा के। हाँ। हाँ, ई बुलेट के लेबो 8000। आ ई अपाची है, अपाची। हे, अपाची के एक लेबो 1.5 मालूम किलो मांस निकलते। एक काम तीन कर न, काम कर न त मार बाबू अरे से दैया, शोध कऽ सुनू देबो। ना, 300 रुपया किलो मांस बिकाइ छै। हाँ। हैं? 300। हाँ, आ गेल एक रे सए। रे बता सुनी नहीं, बुढ़वा बेची भांग तंग खा के घर से निकल ले। 300 रुपया किलो बिताइते तऽ तते दाम कत्ता ले। खसी के मांस 500 रुपया किलो बेची छी, बेची छी अब चिकवा सब रे। अरे ओ तऽ बड़का बड़का शहर में ना 500 रुपया छै। ना। हम सब देहातक लोग। गांव के गली कुच्ची के हाट बाजार में हाँ। 500 550 के खसी के मांस बिकाई छै। हे। नहीं खाय ले बात नहीं जनैत हेब। देखी, दुनू टा के जे छै हाँ। 800 देबो, 400 आ 400। गे मैं गे मैं ओहो। आ तऽ बच्चे छै ने, कोनो कोनो वस्तु थोड़े भऽ गेलै नमहर। दीदी दे। सुन ना, इम्हर रास्ता छै। हाँ। सीधे सीधे चल जा। ऐ दे दल तू। हाँ, चल जा, चल जा। ऐ दे दल तू। अरे दाम ऐ दे दल तू। अब हो गया। सुन ना। हाँ। पाँच तू दे दो। हाँ। 8-8 हजार रुपया दुनू के। हाँ। आ ल जा। ए, 8000 ना फोकटे में पाइ अबै छै की? तू अपनो दाम एही पर चढ़ेने छी की गए हैं? लेबे के छौ तो ओतबा लेबे करबो, कोनो चीज से ओते लेबे करबो। नहि लेबो ओते में। बौआ, फ्री में दऽ दै छी। तोले हम जा ना, बापू जा ना, दियो। जा। तोरे हम बेच दियो। अच्छा सुन ना। कहै छियौ ना, खसी के हाथ लगेला कि हाथ तोड़ के हम पैर में धरा देबो। ए, तऽ सुन ना। हाँ। 1000 लऽ ले, 500 ये कर, 500 यो कर। 1000 तोरे हम एक अरे हजार तऽ जते 1000 ना, तोरा हम 1000 रुपया, 2000 रुपया दै छियै। तू तो चल हमरा घरे रहिया, हम बर्तन बासन करिया, चल बा। ए, हम बर्तन बासन करऽ वाली है? ना कहै छै की दोनी। हम व्यापारी छी, व्यापारी। 1000 में दे, 1000। खसी के हाथ जे लगल है बुढ़वा, तो हम हाथ पर तोड़ तोड़ के राख देबो रे। तऽ दऽ ना दे, 1000 में दऽ ना दे। 1000 में भागा ना तो हम। ले, 1000 दै छियौ, दऽ दे 1000। हम तोरा 5000 रुपया दै छियौ, हमरा एहन खसी ला आनि के दाता। पतैल ले तू, पतैल ले तू। ए, तू खस्सी बेचवा हैं आ के झंझट पसारै छ? अरे बाप रे बाप, तोरा फ्रीये में दऽ दियौ। फ्रीये में दऽ दियौ। तऽ जते माउ छ तऽ चला चला, जा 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 ना कहै छै कि आइना रखने रहबा। जेबी में पैसा बिकेतौ नहि तोहर। हाँ, जा ना। हैं? तोरा जैसन चिकवा बड घूमै छै। ए, तऽ चिकवा जा, बड़ जा, जा। ए, तऽ हमरो लग ढौआ छै तऽ बहुते छै। हैं? एना के बुढ़बा, एना तोरा के की टेढ़ जकाँ बुझाइ बजै छौ? छै गे? तोरा की बुझाइ हैं? छौ? एकरा ना हाँ। महीना में काजू किशमिश खियाबै छी 5-5 किलो के। रोज? आ एतबे ने, गुजरात के माल छै, गुजरात के। जो जो जो। दीदी दे ले बात। अगे, नहीं ए। बोलते ती तो ई तू तऽ तो गुजरात के छै, तो कतऽ के छी? हैं? हम मिथिलांचल के रे बुढ़बा। ए, हाथ नहि छोड़िए, बुझली ना? सुझै छौ नहि रे? आ, कथी ले सुझै छौ? हैं? सामान दीदी। बेचबा के एरिया दीदी। नहि पता रहै छै तऽ चलि अबै छै। कथी कोन क्या छै? ए, दुनू ते लला दे बुलवाते। ना छू। तू पतै तऽ मारि रे देती। छू देता तऽ मरि जाता। हां, तीती तीती। नहि बेचबही? ना। तू हैं? तू तू। ई कहियो नहि बेच बिकेतौ तोहर। तोरा कह से। कहियो नहि बिकेतौ। चमड़ा के गै, राख राख। मरि जेतै। गै, राख राख, मरि जेतौ। के शराब पीले बाल मरि जाइ छै घिरा से। तोरा तीन देबो। हाँ। मरि जेतौ, मरि जेतौ, साँझेमे मरि जेतौ। सराइप देलियौ तोरा। बहुत तू शराब देबो वाला कहै छै, मुँह में लाठी धऽ के मारि देबो बाप। नहि देबही? ना, पाइ छौ ने, पाइ ला। आ, दै छियौ ने। पाइ ला। 1000 टका दै छियै। 1000? हाँ। 1000 में तऽ हमरा ई खसी के नेरियो नहि भेटतै। अच्छा चल, 1500 दै छियौ। 15? हाँ, 1500 में दए दे। 15? आ, 1500 में दए दे दिया, जे भेलै से एक थप्पड़ मारबो केलक। अच्छा ठीक छै, ठीक छै, दऽ दै छी। हाँ। बता रे, आ, रुक जा, पूछ लै छी हमर भाई से। 1500 रुपैआ दै छौ, ठीक छौ? ले लै छी आ कहबै की जे जाय से पहिले हमर दुनू खसी देवता के गोर लाग के अबै छौ, तू एतै रह आ लेके भागि जा। रुक, एतै रह। आ, सुन ना। हाँ। तू पुरान आदमी छ ने, तऽ सोचलियै कि दऽ दै छियौ। हाँ, तऽ राखि कऽ की करबै? हमरा सब दू पैसा एहिमे कमा लेबै, तोरो पाइ भऽ जेतौ। हाँ। काका हो। हाँ। बड़ नीक आदमी छै। हम छोट रहियै ने हाँ। तऽ तोरा देखियो बकरी कीने अबैत रही तऽ। ले बात तो। ले, 1500 रुपया छौ। बाप रे बाप, 1500! काका हो। हाँ। ऐसा नहीं ना हाँ। कि अथी बकरी के, अथी खसी के जे लऽ जेबू हाँ। तऽ माय कहने छली कि चिकवा जे होता तब चिकवा के देबऽ से पहिले गोसाई के गोर लगवा दिए। गोसाई के गोर लगवा दिए? हाँ, देवता के। तो भाई, एते ठाम लेलियै तऽ कतौ जे छै से गोर लगबेबे नहि केलै। ए तू कबूला केने छली गै? हाँ हाँ। अच्छा कोनो बात नहीं, तू जो जल्दी देवता के छुआ आ ने आ। काका होई मरावा ना। हाँ। ए त तू बैसा। हाँ। ठीक छौ? हाँ। आ हम एकरा देवता के गोर लगा के हाँ। आ तोरा ला हाँ। नाश्ता ले ले आबै छियै। जलखैयो अनबी? हाँ, बैसा। ने ने अबिहे? हाँ नेने आबै छियै, बैसा। कनिए करती है? हाँ। अचार हमे के धऽ दी। नून मिरचाई प्याज के साथ। हाँ ने ने आ, ने ने। एतै बाप, बैठ, कते एतै। चिकन ने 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 ने। बता दुनू खसी के लेके घर चल ना, वन में जाए के लेट होइए, चल। बात बधू ना। आइए जाओ ना, हमके my खोजैत होतन, जाओ। पाला दिल्ली गेला चल ना, चल ना। आ कनी जल्दी एबै। हाँ हाँ काका। हाँ। अबै छी। आ नाश्ता कथी, गहूम के भूजल ले ले अबो कि मकई के? सुन, मड़ुआ के रोटी हेतै। बसिया हेतौ। बसिया छै आ वएह ने ने अबै, बसिया ने ने अबै। आ कनी जल्दी आ। हाँ नेने अबै छी। एक दूटा आ खसी ना कहलियौ कि my हमर दूध पुआ सेहो बना के गेल छै। दूध पुआ सेहो छै। हाँ। जे हेतौ से ने ने आ। ले ले अबै छी। हाँ। की? आ कनी बकरी के जल्दी छुआ के ने ने आ खसी के। देवता के गोर लगैलियै तोरा पहुंचा दै छी। एकदम। एतै रहिया, हिलिहा ना। नहीं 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 एतै हिलबू। रह, एतै। 4-5 किलो के एकटा में मांस निकलतै। हैं? 1-2 सए में जे छै ओकर चमड़ा सेहो बिका जेतै। आ गोरी जे छै से 25-25 टके तऽ बेचते छियै। हैं? तऽ 4 टा के 25-25 टके 200 टका वएह बनतै। आ 1500 टका में एहि चौरी सबके ठकि लेलियै। आ ऊपरसँ जलखै सेहो कहलकै, कहलकै मड़ुआ के रोटी नेने अबै छियै। बाप रे, एक थप्पड़ मारलकै तऽ की भेलै? हैं? अरे बिजनेस में तहिना होइ छै, कतौ गारि सुनऽ पड़ै छै, कतौ जूता लात खाय पड़ै छै, लोक बिजनेस करनाइ छोड़ि दै छै यौ। भूखो बड़ी कालसँ लागल छल। बकरी बकरा खोजैत खोजैत जे छै से पेट एकदम खाली भऽ गेल छल। आ पहिल बहिन के माल छै। कतौ गेलै? बड़ी काल भऽ गेलै। हाट के बेर भऽ गेलै, तू ओतऽ छह? हाट नहि जेबह? नहीं नहीं, कीन लेलियै बौआ। हाँ। 2टा खसी छै। अच्छा। छै तऽ छोटे छोटे। हाँ, कहै छलै जे 8000 लेब। पानि घुसतै बेसी ओहिमे कि नहि? हाँ, पानि घुसतै, पानि घुसतै तऽ 1-2 किलो बढ़ि जेबे करतै। अपना आरके किलो तऽ कमे है। आ किलो जे छै सेहो 900 ग्राम के छै। कतऽ किनल? किनलियै, एकटा छौड़ी छलै लऽ कऽ एहिठाम बैसल। एगो छौड़ी आ बिहाल। हाँ हाँ। एगो बतहा। बतहा सेहो छलै। ललिया छलै उ, बाप रे बाप। आँय? हाँ, उ तऽ पूरा गांव के है ठकि लेने। ठकि लेलकै तोरा मर्द कहीं के। कहलकै कि भगवती के जे छै ने कबुला केने छलियै, तऽ एहि साल नहि चढ़लियै तऽ कने भगवती के छुए नहि अबै छियै, पाइ दऽ देलियै ओकरा। तोरी के जा, तोहर कपार बुड़ि गेल। हमरा ज्यादा हाथ के लोटे आब तू बात बैठ के झाइल बजबै तऽ। रे तोरा रे सुन ना। की? तू केना बुझली जे ओ ठकै छै? कौन नहीं जानत है जग में, हाँ? ललिया उसका नाम है। अरे उ ठकि लेलकै तोरा। ठकि लेलकै? ठकि लेलकै। कतऽ घर? ज्यादा हाथ के रे लिए। ए सुन सुन, वे घर ओकर के घर। अरे देखऽ में तऽ बड़ा सुंदर बुझाइ छलै। कहलकै कि जे जाइ छै देवता के छुआ कऽ आ हम नेने अबै छियौ। आ कहलकै, हमरा पुछलकै जे किछु खेबहक जलखै नेने अयबह? भूखल तऽ छलियै। कहलियै कि हँ, जे किछु हेतौ नेने अबिहे। कहलियै मड़ुआ रोटी कहलकै। कहलियै नहि, बड़ नीक छौड़ी हेतै। तो तऽ लोभा गेला। लोभा गेलियै। हाँ। केला ललिया छौड़ी के के नहि चिन्है छै? आय कौन नहीं जानत है जग में, ललिया ठकनी नाम तिहारो। अहे तोरे एहन आदमी रहे, बेसी लोभ बकुलबे किन्हा, हाँ। आ क्षण में प्राण ककुरबे लिन्हा। गेलै पाइ। गे हमरा हाथ के लेट होया ज्यादा। पाइ गेलै। अरे कतऽ गेलै? के बनी घर छोड़बै नहि ओकरा। ये मेरा गेलै ये मेरा। अरे बकरी वाली, बकरी वाली गए। अरे कमहर।